बाप तोरा कोर फुटा दे, बज्जर खसा दे, मार की धर हमरा नहीं तो ए बुढ़वा मर्दवा पर हम रह। अरे बाप के जे बज्जर खस जैते ते नीक रहते, ई कोर फुटा रे बुढ़वा से बियाह करा दे। चुना लाल रे, जा पकड़ हमरा बाप रे। बज्जर जा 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 जा। बाप रे बाप, सरवा। की भेला हौ कका? कहैत रहे पकड़े ला, पटकेला नहीं कहलियौ छे। काका, हम तऽ पकड़बे करै छलियै, तलमला के गिर गेलियै। की भेलै? किया काकी भागल जाइ हौ? रे उएह पूछी तू, आइ कोन कमी भऽ रहल एकरा, कथी के दिक्कत भऽ रहल है? काकी, की भेलै जे एना करि रहल छियै यहाँ? अहें कहियो तऽ बौआ, हम केहन जोर जुआन छै, केहन बुढ़वा सारा बियाह कऽ देलकै। माय बाबू एक हजार रहे के मन करत? बुझ। अरे बुढ़वा छै तऽ की भऽ गेलै? आखिर अहाँके सैह छी ना आइ? सही बात। हमरा ऐसन साय नहीं चाहिए, ऐसन साय के चूल्ही में धऽ के जोड़ दिए हम। देख, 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 देख। काका के एना किया गारि दै छियै यहाँ? काका, की भेलै? किया बौआ, काकी तू ही भागल? बता, तू ही बता जे बहु लोग कथी ला करे? सुख करे सुख खातिर। करे खातिर, सही बात कला काका। आ से जखने घर पर जाइ छियै कनि बिछौना पर कि देख का बमैच का भऽ गई है का, एना में केना हमरा बहु सुख भेटत? हो ये काकी, हमरा अहाँ भागि जाइ छियै? हाँ, ये हमरा तनको पसंद नहीं, हमरा एकरा जरे नहीं रहे के मन करे। बुझा। रे तऽ नहि अहाँके हम पसंद छी तऽ बाप किया केलक हमरा से बियाह आँय? बाबू भेलै के हो? तऽ हमरा कोर फूटि गेलै, बज्जर खसि गेलै, तैसे अहाँके साथे बियाह कऽ देलक हमर। आइ हो। बुझियौ। एहन जर जुआन कनिया जे तोरा हाथ लागि गेल, से की एहि के राज है? की रहस्य अरे है? एकर की राज है से वएह ने बतायत। अरे एकरा बाप के पास पाई कौड़ी नहीं छलै। नहि छलै। जे कोनो पढ़ल लिखल जर जुआन से बियाह शादी करते। ओनाहितो हम जे बूढ़ पुरनिया छलियै, राड़ मसो मात नहीं बौआयल छिछियाल फिरै छली का। सही। बौ हमर सबे सकाल मरि गेल। आइ आ ताहि दुआरे एकर बाप जे है हमरा से हाथ धरा देलकै। ओ। तहिया से हमर बहु बनलै। से तऽ सही बात, सही बात। तऽ रुपैआ खर्चा करते एकर बाप तब ने जे कोनो जुआन से बियाह करते। हे, सही बात कहैया। अहाँ गरीब मंगनी के में बियाह बेटी केने छी। छियै एकरा से मंगनी में? अहाँ गरीब हमरा के से मंगनी बियाह करने छियै ना? अरे बाप माय के पैसा कोनो न रहै तो यो रहो, हम जाइ छी डूब धस के मर जाब, जोर मार जा, के। जा, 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 जा। हे हे। हम नहीं रहबै। ये काकी। फांसी लगा के मर जाब, बोल के बोल, हम नहीं रहबै। देखियौ, अरे की करबै? आँय, हे, कतऽ भागल चुना जाइ छी? लाल। आ कतौ चलि जेबै, कतौ डूब मर जेबै, मगर हम एकरा पर नहीं रहबै। हमरा अरे यहाँ के खाए पिए के दिक्कत हो यहाँ। ये सुनू ने, ये चुना लाल। किया? चुना लाल, तू ही कहीं हमरा घर में कोनो चीज के कमी है? नहीं नहीं नहीं। जमीन है, जथा है का? एकदम एकदम, आ दू दू गो ट्रैक्टर है का अपना दरवाजा पर। अखनो हम बासमती चाउर के भात खाइ छी, सही। रहरी के दालि खाइ छी। सही बात। आँय, आ 5 गो तरकारी रहै है का। एकदम सही कहैया। अहें कहियो तऽ बौआ, हम एकरा जरे जेबै घूमे ला बाजार उजार, चाहे ब्यूटी पार्लर, चाहे कतौ जेबै, सबके कहतै ससुर के साथे आइले। बुझियो, अरे श्याम तऽ श्याम भेल ना, आ बूढ़ रहे चाहे जुआन रहे, उएह बुझ- से श्याम भेल। उएह बुझ- नहीं, हमरा ऐसन साय पर नहीं रहै के। हे, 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 हे। ये, करबाक हौ ओकर। ये हमर जुआन की भऽ गेल? हे, हे। हम जाइ छी डूब मर जेबै, बोल के भुलाइ में काकी, बियाह नहि कर। काकी, काकी, नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं भागू। हे, हे, नहीं। हमरा छोड़ के नहीं जाओ। की करबा? जार में सपत दै छी, सपत। ये की करबा? हा मर खपि जेता तऽ फेर कतौ भऽ गेलै रहबा, फँसि जेबा। तऽ की करियै? एकरा नैहरा भेजक ना। नहिरा? हाँ, चल जा। रे नहिरा किया जेतै का? अरे ओकर में ओकर बाप जे है समझेते बुझेते, एकरा घर के गार्जियन सब समझेते बुझेते। आ एना में की हेतौ? कतौ कुछ भऽ जेतौ तऽ कतौ भऽ के नहि रहबा। सही बात कहै छै, सही बात कहै छै। हे हे हे, ये रुकू ना ये। नहीं, हम नहीं रहबै, हम जाइ छियै आइ कतौ मरि जेबै, गाड़ी में कटा देबै, पसरी लगा देबै। अहाँके लहिरा दऽ अबै छी, लहिरा दऽ अबै छी। गाड़ियो घोड़ा ये तब तब। कक्का हौ, गाड़ी आबै है, या गाड़ी पर बैठ जा। झूनापुर जाय के है। झूनापुर? हाँ हाँ। उएह दऽ कऽ जाइ छी हमहूँ। अच्छा, उम्हरे जेबै? बैस जा, बैस जा। बैस। बैस जा। बैस, अहाँके लहिरा दऽ अबै छी। हमहूँ चलिए की? सही बात कहली चुना लाल, अगर अच्छा, जे बैठ जाओ। बसा में कहीं मरि खपि जेतै तऽ हम फँसि जायब कऽ। हाँ, हाँ। है ना, ताहि दुआरे जाइ छै का की दिन बेचारी रहतो ओतऽ पर तऽ बाप माय एकरा जे अथी कऽ देतै, बुझा समझा देतै। सही बात, हमहूँ चलियो? आ हाँ चुना लाल, आ चल ना तू। ओनाहि तऽ हमरा तऽ पसंद नहि करै है का, हमर बात। बात नहि बुझतै। सही आ बात। तू रहबी तऽ बात के कन समझा बुझा कऽ रखबी। आ ओनाहि तो कोन टीका गाड़िए पर से फाँगि जा आ कतौ भागि जेता तऽ तोरा तऽ दौड़ नहि होइ है, हम तऽ हाँ, छोड़ा हाँ, हाँ। छी। सही बात कहै छी, हम सही तऽ बात कहै छी। पकड़ लेबै हम दौड़ के। तें दुआरे चल चल चल। चल। जा जा, पकड़ि के बैठल रहू, गिरे नहि। हम बैठै छी, बैठै छी। चला, स्टार्ट करा हो। चलबै सब लए कऽ। हाँ, बच चलिए, चला। पेठिया पर साग सब्जी तते ने महगाइ छलै से एक चायमे झोरो नहि भरल हन तेँ लऽ लेलहुँ कनि कनि सब चीज लऽ लेलहुँ। कनिया ये, हाँ बाबूजी, हैया लिअ सब्जी सब। ताले कहलिए आगि में जे छै लकड़ी धो दै हैया छी। लिअ बैगन आ कोबी लऽ लेलहुँ हन। लेलखिन? बड़ महगाइ छलै। बड महंगाई भऽ गेलै। हँ, एक सए के एतनिए भऽ गेल। बुझथिन, सब्जी सस्ता छलै, फेर महंगा भऽ गेलै। आब की करबै? कोइ छै इएह कोइ छै, गरीब के जीवन केना कटतै से नहि जानि। कोनो चीज नहि बनेलहुँ हन? अखन कहाँ बनेलियन हन, लकड़िए दै छलै। कहलियै बाबूजी एथिन तऽ कहलियै कि चाइयो बना दितियन तऽ ठंडा भऽ जेतनि, तऽ आब चढ़ा दै छियन। ठीक छै, ठीक छै कनिया, चल। चलू रे, ओतऽ की हाथ पकड़ने छियो ओकरा? हाथ छोड़ी ना। तुहे ने कहलक पकड़ के बौआ रखिए। तोरा कहलियो हमरा संगे चले ला, ई नहीं कि हाथ पकड़ के तू पजिया ही। आँय? ले, भागला, छोड़ देलिया, भागला भागला। ससुर जी! की भेल यौ? यौ ससुर जी! की भेल बाप, की भेल? सबसे पहिले गोर लगै छी। निके रहू, निके गोर रहू। लगै छी। गिदा गिदा बिस्किट आयल। समझाइयो बुझाइयो। हाँ। केना नाटक किया केना हमरा घर में? कथी नाटक केलक? हमर बेटी तऽ एहन नीक छलै। यौ, जखने हम घर में जाइ छियै कि अहाँके बेटी बमैच के भऽ गैया घर से बाहर। हाँ? तऽ कोनो चीज कोइ ने कोनो चीज के देबै तब ने भागै छै यौ। बाबा, किया केलियै? की भेल अहाँके? कथी ले ना? सुप करे खातिर ना। हाँ तो कथी करे ना, टंकी नहीं करिए ते ऐ बुढ़वा से बियाह करा देलिए। हाँ तो ऐ बुढ़वा पर हम नहीं रहबे। ना ना, कहलहुँ कि हमरा काका के छोड़ के काकी भाग भाग जाइ है। आँय, अब बुझियौ तऽ हमरा काका के कोनो चीज के कमी छै? से तऽ एते धन संपत्ति छै आ से छोड़ के भागि जाइ छै। से तऽ कोनो चीज के कमी नहि छै। तऽ तें दुआरे अपना बचिया के समझा बुझा दियौ जे एना ना घर में नाटक किया करै है। किया करै छी दाइ? हम बाबू एकरा पर नहीं जेबा। किया नहि जेबही? अगर हम एतबे भारी छियै तोरा देखियौ। सबके ना तऽ हमरा मार दे तै। देखियौ केना नहि छै। केहन बात बाजै छी ये? आँय, कहै छै जाहि समय में बियाह शादी भेल ताहि समय में कहती हम नहीं करब, आ कते अथी क क। अरे बहुत दिन माना कर रहे यहाँ सबके जमे खाते बियाह नहीं करबे। देखे तो बुढ़वा के लगै छी देखे में। अरे अहाँ के हम क्या लगै छी, क्या लगै छी? केहन तऽ नीक हम छै। बूढ़ छी तऽ बूढ़े रहब ना कि जुआन भऽ जायब? भौजी, बड़ा नीक छै ना? आ बड़ा अरे नीक। कहाँ आदमी चलि के जाबे खोजले? देखियौ देखियौ। अरे बाप रे केहन बात बाप। बाजै छी घुसकी? आँय, समझाइयो ना अरे नाना, अहाँके- समझाइयो ई ना। हमरा तऽ समझै देखै छियै मुँह लगा लै छै खटसी। अरे सुखित संपत घर मिलल है, हम सब गरीब छली तें ना अहाँके हम ओहन घर में कहलियै कि जे हमर ननद ऐशो आराम के दुनिया रहतै आ नीक से खेतै पीतै। पाहुन के पास कथी के कमी छै जे अहाँ दर दर के अरे भागै कुछो छियै? के कमी रहे चाहे नहीं रहे, हमरा नहीं चाहिए। हमरा गरीबे घर में बियाह कर देतिया, हम गरीबे के साथे रहती, मगर लड़का नीक रहते ना तो नीक रहते। एकरा साथे जे कतौ घूमे फिरे जेबै तऽ लोग की कहतै, अपना ससुर के संगे घुरे आयल छी के। काकी देखियौ, दोसर बात पर चलब कि अपन कान अपने देखल जाइ छै। चुप बाबू, तू नहीं बोला। हम नहि देखियौ बच्चे। काकी, अहाँके बाबू के ओते क्षमता नहि छलै, पाइ कौड़ी ओते नहि छलै जे अहाँके राजि माजि के आ कोनो नीक लड़का खोजि के आ तकर बाद सही शादी बियाह बात करि कहै जाय। छियै बौआ। जे बेचारा अहाँ बाबू के पाइ कौड़ी नहि छलै तें ने बुढ़बा कपार में साटि देलक अहाँके। बाबू के बुढ़बा से पैसा बियाह नहीं कऽ छलै देलक। ना तऽ हमरा जहर किनै ला 5 गो रुपया छलै नहीं, चाहे 10 गो रुपया जहर किन के खिया से दिते हम ना। किया खिया अरे देबै? भले हम बुढ़बा छलियै, कोन चीज के दिक्कत दै छियै? पूछ लियै, नहीं बताओ। पूछ लियै। नहीं। रोज डेली खाना पर 4 गो तरुआ रहबे करै है। एकदम, एकदम। बासमती चावल के भात रहबे करै है, सही बात। रहरी के दालि रहबे करै है। सही कोन बात कमी कहै भेल? मामी, सही बात कहै। आइए, आब बताओ तऽ आब अहाँके की चाही? आ सुंदरता के धो धो के चाटे छै कि आदमी के गुण देखे छै? आय पाहुन, अहाँके एते ऐशो आराम के चीज दुनिया देने है, तरुए रे भगरुए रे जे मन होय से अपना मन से खाइ छी, आ अहाँके जे गरीब घर में कऽ देती, सुंदर लड़का रहे, धो धो के चटती, दुख होत, तकलीफ होत। एहन माहौल में पलायल छी, कते हमसब मुसीबत से पैसा हमरा कौड़ी नहीं खर्चा चाही खा कऽ। तरुआ बघरुआ बारह रंग का व्यंजन। हम नून रोटी खेबै मगर अच्छा लड़का से बियाह करबै। हम एक बुढ़वा पर नहीं रहबै। देखलियै यहाँ आय कतेक समझलियै तो बात के मोजर केला। सही बात कह रहलियै, पता नहि एकरा जा कऽ माथा में की समझाइयो। घुसि गेलै आ से नहि जान। घुसकी, ई की नाक कान कटबाबे पर लागल छी अपना बाबूजी के? कहू तऽ आइए, हमरा सबके पास ओते हैसियत अहाँके बाबूजी के नहि छल तब ने अहाँके ओहन से कऽ देलक, आ ओहन से कऽ देलकै तऽ खैर छोड़ू, अगर जे नीक लड़का से करतै तऽ एते दान दहेज मांगतै, तिलक मांगतै, गाड़ी मांगतै? से तऽ जाने छियै कि अहाँके बाबूजी हमसब कते गरीब छी, कहाँ से ओते हमरा सबके हैसियत हेतै जे नीक लड़का के ओते दहेज दितियै। पाहुन भले बूढ़ छथिन लेकिन पैसा कौड़ी के हुनका कोई चीज के कमी नहीं छै। आ ताहि चलते ने हमसब सोचलियै कि दाइके विवाह भऽ जेतै ओहि घरमे तऽ पाहुनके साथ नीकसँ रहतै, ऐसो आरामके दुनिया कटतै। आँय, आ एना अहाँ दौड़ दौड़ कऽ आबै छियै तऽ ई नीक लागै छै? गाँव टोला मोहल्लाके आदमी की कहतै कि केहन छै छौड़ी जे नहि बसै छै सासुर? बताउ, माय बाप केकरा ने सपना होइ छै माय बाप जे नीक घरमे हमरा हुए, आ के नहि चाहै छै कि हमर बेटीके नीक घर हुए? लेकिन हालातके आगे जे छै आदमीके झुके पड़ै छै, बुझलियै घुसकी? ठीक है भौजी, अहाँ कहै छियै ने ओकरा साथे जाइ लए तऽ ठीक है, हम जेबै। सही बात कहलियै, बुझलियै? आ जे भी चीज भेलै, एना भागि भागि कऽ नहि आउ। देखियौ, बेटी दुनू कुलके मान रखै छै, नैहरोके आ सासुरोके। ताहि चलते माय बाप जेहने करी ओहनेमे जीवन गुजारा करी। हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी, पैर पकड़ै छी अहाँके, घुसकी, अहाँ चलि जाउ, पाहुनके साथ चलि जाउ। हमरो सबके मान मर्यादाके कमसँ कम ख्याल तऽ रखू, बाबूजीके रखू। बुझै छियै टोला मोहल्लामे कोन कोन रङ्गके ताना हमरा सबके सुनय पड़तै। ताहि चलते घुसकी, अहाँ बात मानू। अरे ठीक है भौजी, अहाँ कहै छियै ने तऽ हम ओकरा साथे जाइ लए तैयारी छी, पर हमरा जाइके मन नहि करैए। की करू, मजबूर छी हमहूँ। तैँ चलते कहै छी कि चलू, आ एना भागि भागि कऽ नहि आयब, बुझलियै? ठीक छै। अहाँके जखन मोन हैत तऽ मान मर्यादा से आयब। पाहुनके कहबै कि हम नैहर जायब घूमे लए, किया नहि लऽ कऽ एथिन? कक्का, ऊपर बैसा ना चौकी पर। कथी बैठू ऊपर में, कथी बैठू? देखी ना, बात समझेलकै कि नहि? कनिया। हाँ बाबूजी। ये मांगली है। आउ दाइ, आउ। की कहिए? बाबूजी, जाय लए तऽ तैयार नहि छै, लेकिन मना तऽ देलियै। आ नहि जेतै तऽ लोक सब की कहतै? आँय? सुनै छियै ने? से ताना बुझल मारतै अहाँके लोक बेटी, सब। से बात बुझल। काकी। आँय? चलू चलू काकी, चलू चलू। हे, नहि एना करियौ, नहि करियौ। देखियौ, एक तऽ हमरा काका के बुढ़ारी में बियाह भेलै, अहाँ जे छोड़ि के चलि जेबै तऽ फेर हमर काका ओनाहिते रहि जेतै। आँय, कोई पुछनाहार नहि रहतै, कोई दूगो रोटी बना के खियाबै वाला नहि रहतै। पाहुन, अहाँ जे छै ज्यादा नहि देबारबै तेबारबै, बुझलियै? हम किया जा, दबाबै? जा। हम तऽ चाहै छी बेचारी के तरहथी पर राखिए, लेकिन रहबे नहि करै है का। अहाँके जे छै न छड़ा के भगै है हमरा लग से। चलू काकी, चलू चलू, चला जायब काका। पाहुन तऽ फोन नीके, करब, नीके, पहुँच नीके। जायब तऽ। ठीक। मामी, गोर लगै छी। आ नीके रहू। ना ना हो, गोर लगै छी। निके चलै रह छी। बौआ, निके रह, बैग निके रह। दियौ, बैग दियौ। हैया, लऽ लेलियै। ओ लेलियै, चल। लऽ लेलियै, आ बौआ, पहिले लऽ ले। चलै छी भाभी। ठीक छै, ठीक। गोर लगै छी बाबू। नीके रह। चलै छी हम। जाइ छी। जाउ बाबूजी। अगर जे दाइके नहि समझैतियै तऽ जानै छथिन, नहि जाय लए तैयार छलै, बुझलखिन? आँय? बुझै छियै, ई चाहै छै कथी? हरदम घुमेबा फिरेबा मार्केट, आ भरि दिन तऽ घरमे रहैत हेतै। उएह ने कहै तें मोन नहि जानै लागैत छथिन हेतै। अपना बेटीके शिक्षा। लेकिन आब की करियै, बुझा समझा देलियै हन जे नीक से रहब तऽ बात तऽ मानि गेलैए। आब आब देखी, रहतै, आब रहतै नहि हम केना। तऽ कहै छियै भगवान भगवती करे कि मति गति दै जे नीक से जे छै दुनू प्राणी अपन जीवन बिताबै। केना अहाँके भौजाइ आ बाबू सिखेलक हन तहिना करब। आब नहि कक्काके छोड़ि के भागबै, बुझलियै? हमरा ना भाभी आ हमर बाबू जे कहलकै ना, हम ओकर बात नहीं माने वाला छी। नहि ओ माने। तऽ रेल ठेल के हमरा भेजलकै। हमरो तऽ मन करे बुढ़बा के मुंह जे देखै छी ना तऽ मन करे ओकर मुंह नोचि लै छी, पुरफुटा बजर खसुआ के। देखी हम छी नहि रहै वाला छी देखलही? तभिए कहब। आँय? देखियौ। अते समझलकै के भौजाइ आ बाप से बात के काकी, बुझलकै? ये ओ जबरदस्ती हमरा भेजलकै या, हमरा नहीं रहे के मन करे बुढ़बा पर। एहन से देखियौ। कथी? देखियौ, आब की करबै, की करबै? कक्का के छोड़ि देबै तऽ हेतै? आँय? की करबै? जकरा एक बेर शादी विवाह भऽ जाइ छै, ओ जिंदगी भरि के लिए रिश्ता में बन्हा जाइ छै। उएह बुझी ने। रिश्ता में बढ़ा दे। हाँ, हे, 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 ये कहाँ भऽ गेल छियै? हम नहीं रहबै। ये बाप। ओ ओ ई के छोड़ि के फेर भाग जा। रे पकड़ रे सरबा रे। ए काकी, ये तोरे पोटा दे, बाजार खसा दे बुढ़बा पर। ये काकी, ये ठाड़ रहू ये। ओ मर जेतै तैयो ने हमरा एकरा परी। ये हमर कनिया ये। रुकू, कथी के? ये रुक, ये हमरे शपथ है ये। जा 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 जा, देख, बुझियो, अते बात समझलका तो बात नहीं बुझले का। रे चुनालाल रे, पकड़ ना खेहार के हमरा बहू के रे। पकड़ ललिया काका हो। ये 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 ये। हमरा छोड़ दे, हमरा नहीं बुढ़बा पर रहे के। देखियौ, ओना कऽ के यहाँ के बाबू आ भौजाई समझेलक बुझेलक, आ तैयो तू अहाँ एहन गलती कऽ देलियै। आँय, कथी की गलती? भेल? कथी में दिक्कत छै काका के? देखियौ तऽ, अपना सब एते दूर चले बुढ़बा के चलाबै छै। सही बात। अरे वो देखियौ तो अभी वो नहीं बूढ़ सूढ़ नहीं, ओकरा दौड़ावे ना चलावे तो पूरा जिंदगी के ना हमरा निमाते उ। से तऽ सही बात, लसकले है बुढ़बा एखन तक। आँय, तैयो काकी, सुनू सुनू, बैसू बैसू अहाँ। देखियौ काकी, अहाँके कोन चीजके दिक्कत होइए कहू? अहाँके केहन लड़का चाही? केहन घर वाला चाही कहू? हमरा लड़का ना जवान चाही, खूबसूरत, देखे में खूब नीक, ओकरा साथे कतौ घूमे फिरे जाए तो कोई नहीं दूसरे। आई बुढ़वा साथे जेबे कतौ त अहाँके ओतऽ केहन लगतै? से तऽ सही बात, सब दूसत सब हंसत। आँय अहाँ कहाँ एकदम देखियौ तऽ कै साल होइए अहाँके? 18 साल। 18 साल। देखियौ अहाँके 18 साल भऽ रहल यऽ, 18 सालके कहाँ मौगी, आँय, आ कहाँ ओ 60 सालके बुढ़बा, एको रत्ती मैचिंग नहि करैए अहाँके जे बात यऽ। ई तऽ सही बात कहै छी। अहाँके बाबूके पाइ कौड़ी नहि छल तेँ ने ओकरा साथे बियाह कऽ देलक। अरे अहाँके चाही केहन घरवला? हमरा सनके। हाँ हमरा सनके, किया तऽ हमरो होए कन अहाँके 20 साल भेलै, 20 साल। हाँ तऽ हम केहन लागै छी अहाँके? बहुते नीक लागै छी। बहुते नीक लागै छी। तऽ एना करू ने, हमरा साथे भागब, चलबै हमरा साथे? कोई देखते तऽ की कहते? छोड़ू ने, बुढ़बा ओनाहितो है कन पाछिए लसकल, जाबे बुढ़बा एते एते ताले पार भऽ जायब अपना सब। आँय ट्रेन पकड़ि के कतहु चलि जायब अपन। कतऽ जेबै? दिल्ली चलब, ओतऽ हमर मामा के बेटा रहै, एगो क्वार्टर लऽ के दुनू गोटा ओतै रहब। हाँ चलू दिल्ली में किली लगा के। हाँ चल चल। कुरफुटा बुढ़वा से हमरा जान के छुटकारा मिला। चल रे हमरा बहू के कतऽ लेने छ रे? कक्का लऽ जाइ छियै स्टेशन पर। स्टेशन पर कहले लऽ छी रे? समझाबै ले। तऽ ठीक है, समझा बुझा के फेर वापस नेने या। बाप रे बा, हमरा चलल नहीं जाइ है का, दौड़ल नहीं जाइ है। हे भगवान, बुझक बुझक धोथिया मौगी हमरा दौड़ाबै दौड़ाते हागा हागा भरेलक। दर्द दिल के बढ़ा क गइल, रोग ऐसन लगा के गइल। कका है मंगरुआ, की बात? इधर कतऽ घुमि रहल छ गाछी बिरछी में? अरे खेत देखे गेल छलियै गहूम वाला, ओ पचकटवा जे है इधर। राति क? अरे राति के नहीं जाइए, देखे नहीं छा ढाकर उकर बुआइत रहे है कन। ओ ढाकर दुआरे? हम हाँ, कहलियै हाँ, माल जाल हाँ। दुआरे। बुझियौ बुझियौ माल जाल अकेला बुए की बात? एता किया झाड़ा तारा फिरे छ त कनी हट के फिरा, रास्ता पेरा पे तू सब बैठ जा छ बड़ा अरे बौआ, खराब झाड़ा है। नहीं फिरे छै। हैं? घर दुआर हम एहन तऽ बनेने अपना छ बहू के चलते छियै बैसल। बहू के चलते? हाँ। की भेलै जे? कहलियौ ने बुढ़ारी में एकटा बियाह हो के लिए हाँ धोथिया हमरा पर नीक से नहीं बसै है, जखने घर में जाइ छियै कि देख के बमैस के भगै ओछाइन पर। ओ कहाँ गेला त? इधरे भागल गेलै हन का बुझलही, आ पीछे पीछे चुनल खेहाइत गेलै हन। हाँ कहलकै की की जे हो कक्का, एकरा जे स्टेशन पर लऽ छियै समझाए बुझाबै लए, आब कहीं समझा बुझा कऽ ओ लेतै वापस, ओकरे खोजि रहलियै हन, अखन तक कहाँ बुड़बक आ छा रहलियै हन। आय हो। ऐं? एक नंबर के घोंचू छा। की भेलै? अहाँ बुड़बक से बुड़बक छा। ऐ हम के बुड़बक छी रे? छा हम हमे। के बुड़बक छी? हैं? आँय? ओ ई 14 बीघा जमीन हम बुड़बक छी रे? आँय? ओ गाड़ी आ नारी जब तक नहीं संभाल के रखबा ना, हाँ। तो एक्सीडेंट अक्सर हो जात रहे है। केना? दूसरा के हाथ में हाथ थमा देला, 9 2 11 भ गेले, लोग स्टेशन पे किया जाए हो? ए तऽ ओकर जे अथी लगतै, जाउत लगतै। आँय? अलहुआ आइ हमर काल्हि के बहू। रिश्ता देखल जाए है कोई तो स्टेशन पे किया लोग जाए हो? ओहिमे जे स्टेशन पर जाए लोग ट्रेन पकड़ के दिल्ली बम्बई जाए ला। दिल्ली बम्बई जाए है ना? हाँ। तो बाप के अलुआ लिया, तोरो बहू के लऽ के भाग गेला दिल्ली पंजाब। अरे तोरी बहिनी, से बात है का? हाँ। बुझा घोंचू कहाँ के से बात तऽ हम बुझे सोचबे नहीं केलियै रे। नहीं सकै छ तऽ कैला ला बाप गलुआ ला बियाह कऽ लै छ बुढ़ारी में। बाप रे हैं? बाप, बाप रे बाप, दे बुझाए चुनल हमर बहू के लऽ कऽ फिरार भऽ गेल। आइ गे बौ गे बौ गे, केना कऽ हम रहबै गे? अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी का बाप की अलुआ? आइ देखलियै नहि, बुढ़ारी में बहू के लिए सुख करे खातिर, आ से देखियौ शौक में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेलै। धोछिया गेलै हमरा छोड़ि कऽ दिल्ली, आ हमरा अकेले सुते पड़त ठोकि कऽ किल्ली।